नमस्कार। कविताक शीर्षक अछि अनमोल खजाना। सब ठाम हमरे प्रतीक्षा भऽ रहल अछि, सब ठाम हमरे प्रतीक्षा भऽ रहल अछि। प्रत्येक क्षण स्वयंके भ्रममे राखैत छी, प्रत्येक क्षण स्वयंके भ्रममे राखैत छी, जेना सब केओ हमरे लेल सोचि रहल अछि, जेना सब केओ हमरे लेल सोचि रहल अछि, हमरे प्रतीक्षा कऽ रहल अछि, हमरे प्रतीक्षा कऽ रहल अछि। बेकल भऽ सब हमरे बाट ताकि रहल अछि। स्वयंके भ्रममे राखै छी, बेकल भऽ सब जेना हमरे बाट ताकि रहल अछि। फेर सोचै छी किएक, मुदा किएक हमर बाट ताकि रहल अछि। घून लागल, घून लागल चेरा सन चरचराइत टूटल भाँगल हाड़ सब, घून लागल चेरा जकाँ चरचराइत टूटल भाँगल हाड़ सब। झुर्राइत देह हमर, झुर्राइत देह हमर, उज्जर होइत केश राशि, उज्जर होइत केश राशि, टूटल भाँगल सन हाड़ हमर, झुर्राइत देह हमर, उज्जर होइत केश राशि हमर। टूटैत देह हाथ, छिन्न दृष्टि हमर, छिन्न दृष्टि हमर, सन्न सन्न बजैत कर्णमूल, सन्न सन्न बजैत कर्णमूल। एहि सभक प्रतीक्षा आखिर किएक, एहि सभक प्रतीक्षा आखिर किएक। की अछि हमरा लग, की अछि हमरा लग, कथीक प्रतीक्षा। हमर देहो तऽ अपन नहि अछि, हमर देहो तऽ अपन नहि अछि, अपन बसमे नहि अछि, अपनासँ किछु करबाक ओतेक बेगरतो नहि अछि। सभक अपन अपन जिनगी, सभक अपन अपन जिनगी, जिनगी जीबाक अपन अपन तरीका, सभक अपन अपन जिनगी, जिनगी जीबाक अपन अपन तरीका, अपन अपन अन्दाज। सभक अपन अपन जिनगी, जिनगी जीबाक अपन अपन तरीका, अपन अपन अन्दाज। कखन ककर देहरि पर, कखन ककर देहरि पर कोनो गाछ जकाँ खसि पड़ब, कखन कखन देहरि पर, कखन ककर देहरि पर कोनो गाछ जकाँ खसि पड़ब। केकर घरक कोनो कोनमे मिझाइत डिबिया जकाँ चुकि जायब, कखन ककर कोनो कोनमे मिझाइत डिबिया जकाँ चुकि जायब। कखन कतऽ अपन समस्त आकांक्षाके समेट अपनहिमे लीन भऽ जायब। कखन कखन देहरि पर अपन कोनो गाछ जकाँ खसि पड़ब, कखन ककरो कोनो कोनमे मिझाइत डिबिया जकाँ चुकि जायब। कखन कतऽ अपन समस्त आकांक्षाके समेट अपनेहीमे लीन भऽ जाय, अपनेहीमे लीन भऽ जाय। फेर हमर प्रतीक्षा किएक, फेर हमर प्रतीक्षा किएक केओ करत, किएक करैत अछि केओ हमर प्रतीक्षा। हमरा लग अछि की, सोचैत छी हमरा लग अछि की केकरो देबा लेल, हम की ककरो दऽ सकैत छी। ओह बिसरि गेलहुँ, अहाँ मोन पाड़ि देलहुँ, अहाँ मोन पाड़ि देलहुँ। हमरा लग एखनो एकटा अनमोल खजाना अछि, हमरा लग एखनो एकटा अनमोल खजाना अछि, आ ओ अछि, आ ओ अछि प्रेमक अनमोल खजाना। साँचे ओ अछि प्रेमक अनमोल खजाना। हँ, हमरा लग एखनो एकटा अनमोल खजाना अछि, आ ओ अछि प्रेमक अनमोल खजाना। मुदा ग्रहण करबा लेल, मुदा ग्रहण करबा लेल अपन पात्रता, ग्रहण केओ करत तऽ अपन पात्रतासँ ने। हमरा लग अछि, साँचे अछि हमरा लग एकटा अनमोल खजाना प्रेमक, मुदा केओ ग्रहण करत ओकरा अपनहि पात्रतासँ ने, अपनहि पात्रतासँ ने। हम बाँटब सबके बरोबरि, हम बाँटब सबके बरोबरि, कोइ लेत अपनहि योग्यतासँ ने, केओ लेत अपनहि योग्यतासँ ने। हम तऽ पात्र अपात्र नहि जानब, हम तऽ पात्र अपात्र योग्य अयोग्य नहि बूझब, नहि जनैत रहै छी। हम तऽ खाली प्रेम बँटै छी, पात्र अपात्र योग्य अयोग्य बिन बुझने प्रेम बँटै छी, प्रेम बँटैत छी। इएह टा हमरा अनमोल खजाना हमरा लग, इएह टा एकटा अनमोल खजाना हमरा लग। जे बुझैत वएह ग्रहण करैत, जे बुझता ओ ग्रहण करता ई अनमोल खजाना हमर प्रेम, हमर प्रेमक अनमोल खजाना।